आइ ने हम एकटा जिम्बल खरीदलहुँ। ऑनलाइन केने रहियै। 6000 रुपैआके लगभग जिम्बल छै। अहाँ सबके हम देखाबऽ चाहै छी। देखियौ, इएह जिम्बल छै। एहिमे जिम्बल छै, एकरा हम खोलि रहल छी। देखियौ, एकर बाहरमे एकटा बॉक्स छलै, बॉक्सके फोटो हम नहि देखेलहुँ अहाँके। इएह जिम्बल छै। ई जिम्बल छै, ई हम ऑनलाइन मंगेलियै। ई डिजिटेक कम्पनीके छै। भैया लिखल छै, देखियौ, डिजिटेक। डिजिटेक कम्पनीके छै। 6000के जिम्बल छै। एहिसँ वीडियो बनबैमे अहाँके बहुत सहूलियत होइ छै। अहाँके थरथराइ नहि छै वीडियो आओर बहुत सुन्दर रहै छै ई एहिसँ वीडियो बनेलाके बाद। तऽ ई देखियौ, एहिमे बहुत सारा फंक्शन छै। जेना ई छै, एहिसँ ऑफ ऑन होइ छै। एकरा ई बटन दबेला, जखन हम दबेबै एना, देखियौ, ब्लू कलरके बरऽ लगलै। ई ऑफ ऑन भऽ गेलै, ऑफ ऑन भऽ गेलै पूरा। ई बैटरीके पोल छियै, यानि 4 पॉइंट बैटरी एखन फुल चार्ज छै। ई एखन एकरा चार्ज करैके जरूरत नहि छै। आ एहिसँ जे छै, ई सब बटन जे छै, बगलवला बटन जे छै, एहिसँ लैंडस्केप मोड आओर ऊपरवला मोड, ई दुनू मोड होइ छै एहिसँ। एकर ई यूज छै। हम अहाँके आब जे छै से एकर यूजो कऽ कऽ देखा दै छी, केना यूज होइ छै जिम्बलके। देखियौ, ई जखन ऑन छै, ताहि दुआरे एना भऽ रहल छै। एकरा हम इएह स्विच दबाबि कऽ फेरसँ ऑफ कऽ दै छियै। एकरा एकरा ऑफ कऽ देलियै। 6000मे वीडियो ई जिम्बल देलक हँ। ई 6000के छै ऑनलाइन। आब एकर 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 फंक्शन सब की सब छै, से हम अहाँके देखा रहल छी। देखियौ, ई ई ई सबसँ पहिले जे छै से ई क्वालिटी, वीडियोके जे क्वालिटी छै, ओकरा ई ठीक कऽ दै छै। आब तऽ आगाँ जे भी वीडियो हमर देखब, ई सबटा जिम्बलके मददसँ हम वीडियो बनेबै आ ओहि ओ अहाँ देखब। तऽ ई जिम्बल देखियौ, डिजिटेक कम्पनीके छै। बहुत बढ़िआँ जिम्बल छै ई। आइए हमरा लग एबे कयल हन। एकरा जे छै से हम काल्हिसँ इस्तेमाल करबै एकर। अहाँ सबके जरूर आब जिम्बलसँ बनेला वीडियो अहाँ सब जरूर देखब। ई इएह इन्फॉर्मेशन दै दुआरे इसका वीडियो मात्र एतबी कि जिम्बल लेलहुँ हँ। एहि जिम्बलके अन्दरमे देखियौ, ई एगो स्टैंडो देल छै। एकरा अहाँ एहिमे सेट कऽ कऽ एना कऽ एहिमे सेट कऽ दियौ, स्टैंडो बनि सकैए। एना कऽ अगर एकरा एतऽ राखि दियौ, आरामसँ एहिपर वीडियो अहाँ रिकॉर्ड कऽ सकै छी। ई स्टैंड छै। एकरा फेर बादमे जखन अहाँके यूज भऽ जायत, एतऽसँ खोलि सकै छी। खोलि कऽ फेर अहाँ एकरा एना कऽ फोल्ड कऽ, बहुत अच्छा फोल्डिंग सिस्टम देल छै। एकरा एना अहाँ फोल्ड कऽ दियौ एहि तरीकासँ, हँ, एना। आब एकरा हम एहिमे राखि दै छियै, जहियामे राखल रहै। अहाँ सबके देखा देलहुँ हन। ई काल्हिसँ हम इएह जिम्बलके मददसँ जे छै से वीडियो बनेबै। एकरा एहिमे राखि देलियै। ई ओकर झोला छै। एकरा आब राखि दै छियै जिम्बल।